घर से काम करने पटना निकले रामदास के परिजन आज भी रामदास का इंतजार कर रहे हैं। उनकी बूढ़ी मां, पत्नी और भाई की आंखें रामदास के इंतजार में पथरा रही है। विश्वास टूट चुका है, लेकिन पूरा परिवार आज भी किसी चमत्कार के इंतजार में है। शायद रामदास कहीं से भटकता मिल जाए। ये कहानी है मधुबनी जिले के अरेर थाना क्षेत्र के अकुली गांव का, जहां के जोगीदास के पुत्र रामदास करीब 7 साल से गायब है। एक कंपनी के पाइपलाइन का काम करने के लिए पटना गया था। परिवार के लोग बताते हैं कि उनका मानसिक स्थिति ठीक नहीं था। पटना से कहाँ चला गया यह आज तक किसी को पता नहीं चला, जबकि उसकी खोजबीन हर स्तर पर की। आपको बता दें कि रामदास ब्रह्मपुरा पंचायत के अकुली वार्ड नंबर 7 के रहने वाले हैं। फिलहाल आप सुनिए रामदास के गुमशुदगी को लेकर क्या कुछ बता रहे हैं उनके परिजन। इंतजार करै छी बेटाके से चलि आयत, कतहु छी तऽ चलि आयत। गेल पटना काम करऽ, पटनासँ निकलि गेल। अखनो चिंतित रहै। ओकरो चिन्तामे छी लागल। सबके अपना जनतबे कहाँ कहाँ बुक खिरेलियै फोटो, आधार कार्ड नहि पता लागल। शादीशुदा छलियै? हँ, शादी। हमरा कुछ नहि पता, एते पता है कि कनि माथाके अथी छलै। हँ, कतहु गेल तऽ अपन आयल, कनि बेसिए दिन पर बोर उर गेल तऽ पर आबि जाइ छलै। एहि बार नहि एलै, लमसम 8 साल पूरही वला है। 8 साल भऽ गेलै। 8 साल से अहाँ सब इंतजार कर रहल छियै। की कहबै अगर ओ देखैत हेथिन वीडियो तऽ की कहबै? की कहबै, आबि जाइ लए कहबै, आओर ओहिसँ ज्यादा कथी कहबै हम। धिया पुता धिया पुता नहि। विवाह के कते दिन के बाद गुम हो गेल? नहि, हँ, 2-3 साल बाद। 2-3 साल। लमसम 3 साल के बाद। एहिके पीछा कोनो साजिश तऽ नहि नजर आबि रहल अइ जे केओ ओकरा मारि देलकै या केओ केओ? आब ओ तऽ भगवान जाने, ओ तऽ हमरा नहि पता। लेकिन उम्मीद छै सर? उम्मीद ओहन नहि है, लेकिन आब ओ भगवान जाने। नॉर्मल आदमी छलैए, बढ़िआँसँ रहै छलैए। ओकरा कनि वएह छलै जे जकरा जरे जाइ छलै तकरे जरे काम करऽ जे लऽ गेल तकरे जरे चलि गेल आखिर। हँ, कतनो मना केलक, कहलक जे जा चल हमरा जरे, तऽ साथमे चलि जाइ छलै आ वएह लऽ कऽ गेलै, अभी तक नहि आबि पेलै। की कहै छहक? हम तऽ सएह कहबै, आब कतहु देखैत हुए, अगर कोइ भी आदमी देखे तऽ फोटोके आ नम्बरसँ कोइ हमरा सम्पर्क करे, हमसब जा कहीं लाबि सकी। वीडियो देखब। ई वीडियो जकरा जकरा लग पहुँचै से सब कनि शेयर कऽ देबै आ जे किछु जकरा किछु पता चलै से हमरासँ कनि सम्पर्क करब, बतायब, सूचना देब, से हमसब आबिकऽ सपोर्ट ओकरा कवर कऽ लाबि सकै छी सब आदमी। हँ, जे होतै से हमसब करबे करब, आओर की कहू हम।